अरे कनिया, केना बात करबै हुनका से? हम जे छै ने आबै छलियै हन ने तऽ उनका देखलियै छल जे मंगरुआ बौआ नहि यऽ, उनकर नंबर लै छलै कि बौआ रे हम परदेश जायब, जे कनि हमरा नंबर दे, कनि तोरा नंबर पर हम मोबाइल पर फोन करबो आ तू हमरा कनिया से बात करा दिया। मंगरुआ बौआ के नंबर हाँ। लग गेलखिन? अहाँ चिंता नहि करू, हम जे मंगरुआ बौआ मिलथिन ने तऽ हुनका कहि देबै कि जे चोरापट्टी वाली कनिया के जे छै कनि बौआ से बात करा देबै। और अहाँ जे छै अखन जाओ घर गृहस्थी में, जहिना अहाँ खुशी से रहै छली, काम धंधा करै छली, अपन घर गृहस्थी सम्हालै छली, ओही तरह सम्हाल। बिल्कुल भी अहाँ कनियो भी चिंता नहि करब, कियाकि कहै छै एहि पेट में और एहि देह में कतबो खा लेबै पेट में और कतबो एहि देह में ओढ़ि लेबै, लेकिन ई पेट आ मन नहि भरे वाला छै। ताहि चलते जे छै अहाँ जाओ और अपना घर गृहस्थी में लागि जाओ आ कानू ने, अहाँ चिंता नहि करू। घर गृहस्थी में तऽ लागि जेबै, मुदा हुनका बिना हम दिन केना कटबै, ई तऽ हमरा समझ में नहि आबि रहल है कोना करबै। कनिया, जतऽ कि हर घर के कोना कोना में हुनकर याद बसल छै, ओहि घर में हुनका बिना हम कोना कर रहबै? कनिया, जहन ओ चलि गेलखिन तऽ हमरो आँखिसँ आंसू आबै छल और अतबा नहि, 2-3 दिन तक हमहूँ कानै छलहुँ, हमरा मोन नहि लागै छल, लेकिन मजबूरी जे छै और गरीबी जे नहि कराबै, ताहि चलते कहै छी कि जहिना हम करेजाके पत्थर बना कऽ और अपना पतिके सहारे रहै छी और अपना घर परिवारके सम्हारै छी, देखै छियै हमरा हम जे लागैए कि हमर दुल्हा चलि गेलखिन हँ, कियाकि हम अपन हिम्मतके जे छै हौसला बढ़ा के रखै छी, ताहि तरह जे छै अहाँ हौसला बढ़ा के रखू और वो काम करती फेर एथी और फेर जे छै फेर वएह खुशी झलकतै। ताहि चलते कहै छी अहाँ कानू नहि, कियाकि अहाँके देखै छी तऽ हमरो दिन याद आबि जाय। ताहि चलते जाउ और अपन घर गृहस्थी सम्भालू और अपना घर में जे छै खुशी खुशी रहू और हमहूँ जे छै कभी कभी आयल करब अहाँ से मिले के लिए। आयल करब दीदी। हाँ, और हम मंगरुआ बुआ मिलथिन ना तऽ हम अहाँके उनका हाथे कहबै जे उनका कनिया के बात करवा देला। बदरिया सी बरसू, घटा बन के छाऊं, बदरिया सी बरसू। हो बदरिया सी बरसू, घटा बन के छाऊं, जिया तो ये चाहे तो है अंग लगाऊं, लाज निगोड़ी मोरी रोके है पैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। कक्का, कथी लए कानै छ? नहि काना। केना ने कानू, भरला पाबनिमे हमरा छोड़ि के बेटा हमर परदेश चलि गेल। कक्का, अरे केकरा ने शौक छै कि अपन घर दुआर पर रहू, अपन गाँव में रहू, मगर की करबहक, लोग हालात आ मजबूर के कारण परदेश खटे चलि जाइ छै, परदेश खटे चलि जाइ छै। अगर अपने बिहार में अगर काम धंधा रहतै तऽ लोग एतऽ छोड़ि के किया जेतै बाहर परदेश खटै लए? अपना जिला में न कोई कारखाना छै, न कोई फैक्ट्री छै, न कोई ढंग के उद्योग छै। मजबूर के कारण लोग चलि जाइ छै परदेश खटै लए। नहीं तो हमरो सबके शौक यऽ कि अपने माय बाप के सामने रहू, अपना गाँव में रहू, अपना जिला में रहू आ एते पे काम धंधा करू, मगर हमरा सबके जाय पड़े कक्का, ताहि दुआरे भैयो चलि गेल परदेश।